अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड क सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। यूक्रेन पर रूस के हमला लगातार जारी अछि। काल्हि बृहस्पति के राति भरि रूस यूक्रेन केर कतेको शहर में तबाही मचा देलक। यूक्रेन केर राष्ट्रपति व्लादिमीर जेलेंस्की विभिन्न क्षेत्र में जान-माल केर नुकसान के खबरि देलनि, जाहि में बहुत मृत आ घायल लोक शामिल छथि आ संग-संग आवासीय भवन आ नागरिक बुनियादी ढांचा के बेसी नुकसान पहुंचल अछि। सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर एगो पोस्ट में राष्ट्रपति व्लादिमीर जेलेंस्की लिखलनि कि राति भरि रूसी मिसाइल के हमला के दौरान ओडेसा केर एगो आवासीय भवन क्षतिग्रस्त क देल गेल, जाहि में दूटा लोक के मृत्यु भ गेल। एहि में 3 बच्चा सहित 5 लोक के मृत्यु भेल अछि आ सब घायल केर इलाज भ रहल अछि। अपने के जनतब द दी जे जेलेंस्की के अनुसार सुमी क्षेत्र पर 15 टा गाइडेड एरियल बम रूस के द्वारा खसाओल गेल। भारतीय रिजर्व बैंक केर नोट छापे वाला कंपनी भारतीय रिजर्व बैंक नोट मुद्रण प्राइवेट लिमिटेड देश में प्लास्टिक केर नोट छापे केर दिशा में एकटा पैघ कदम उठौलक अछि। कंपनी दुनिया भरि केर निर्माता सँ प्लास्टिक नोट छापे वाला मटेरियल के सप्लाई के लेल ग्लोबल एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट यानी कि वैश्विक निविदा आमंत्रित कयलक अछि। शुरुआती योजना के अनुसार पहिल चरण में छोट नोट जेना कि 10 रुपया आ 20 रुपया के प्लास्टिक नोट छापल जा सकैत अछि। एहि मटेरियल के सफलता के बाद आगू चलि के पैघ नोटक लेल सेहो भारी मात्रा में एकर खरीद कयल जायत। अपने के जनतब दऽ दी जे एहि निविदा के तहत कुल 68,000 रिम सामग्री के खरीद भ रहल अछि। ई मात्रा के बराबर बांटल जाय त 34-34 हजार रिम के दू अलग-अलग प्रकार के नोट के छपाई लेल एकर उपयोग भ सकैत अछि। पूर्व सांसद आनंद मोहन के समय से पहिने रिहाई के चुनौती दै वाला याचिका के ल के सुप्रीम कोर्ट में बृहस्पति के जोरदार सुनवाई भेल। मामला के सुनवाई के बाद सुप्रीम कोर्ट फिलहाल अपन फैसला सुरक्षित क देलक अछि। ई मामला 2023 में बिहार सरकार द्वारा जेल के नियम में कयल गेल संशोधन के और बाद में ओ बदलावक आधार पर देल गेल रिहाई से संबंधित अछि। बिहार में शिक्षक के लेल महत्वपूर्ण खबर अछि जे शिक्षा विभाग शिक्षक स्थानांतरण कार्यक्रम जारी कयलक अछि। इच्छुक शिक्षक 29 जुलाई से 5 अगस्त धरि ऑनलाइन आवेदन क सकैत छथि आ 31 अक्टूबर धरि स्थानांतरण के प्रक्रिया पूरा भ जायत। बिहार में ओहि शिक्षक के लेल ई स्वागत योग्य खबर अछि जे बहुत दिन से ट्रांसफर और पोस्टिंग के इंतजार में छथि। पाकिस्तान सिंधु जल संधि विवाद के अंतर्राष्ट्रीय मध्यस्थता में ल के भारत पर दबाव बनावे के कोशिश कयने छल, मुदा ई कदम अब उल्टा पड़ गेल अछि। इकोनॉमिक टाइम्स के एगो रिपोर्ट के अनुसार भारत के मध्यस्थता के कार्यवाही से अलग भ आ प्रभावी ढंग से संधि पर रोक लगावे के फैसला के बाद पाकिस्तान के मध्यस्थता न केवल अपन हिस्सा बल्कि भारत के हिस्सा सेहो वहन क रहल अछि। इस्लामाबाद में 6 लाख डॉलर से बेसी खर्च भ चुकल अछि और मामला बढ़ला पर ई राशि बढ़बाक संभावना अछि। अपने के जनतब द दी जे सिंधु जल संधि के तहत भारत आ पाकिस्तान के मध्यस्थता के कार्यवाही में लगातार बराबर हिस्सा लेबाक जरूरी अछि। मुदा अप्रैल 2025 में पहलगाम आतंकी के हमला के बाद भारत एहि प्रक्रिया में अपन भागीदारी निलंबित क देलक। भारतीय रेलवे के इतिहास में एकटा नव अध्याय जोड़ल गेल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हरियाणा के जिंद रेलवे स्टेशन से देश के पहिल हाइड्रोजन संचालित यात्री ट्रेन के झंडा देखेलनि। उद्घाटन के लेल ट्रेन के फूल आ गुब्बारा से सुंदर रूप से सजाओल गेल छल। अपने के जनतब द दी जे ई अत्याधुनिक ट्रेन जिंद सोनीपत रेलखंड पर नियमित रूप से चलत। बिहार सरकार के अधीनस्थ महाराजाधिराज लक्ष्मीश्वर सिंह संग्रहालय दरभंगा में संग्रहित हाथी दांत आ काष्ठ सँ निर्मित दुर्लभ पुरावशेष सब आ कला वस्तु सब के संरक्षित करबाक लेल प्रधानमंत्री सँ मांग कयल गेल अछि। पीएम पोर्टल पर दर्ज शिकायत में पूर्व संग्रहालयाध्यक्ष आ Indian National Trust for Art and Cultural Heritage यानी कि इंटैक बिहार स्टेट के को कन्वेनर डॉक्टर शिव कुमार मिश्र कहलनि अछि जे भारत सरकार के संस्कृति मंत्रालय के प्रतिष्ठित संस्थान एनआरएलसी लखनऊ के अधिकारी सभक लापरवाही के कारणे संग्रहालय के दुर्लभ सामग्री सब नष्ट भ रहल अछि। शुक्र दिन मधेपुरा के लोकप्रिय सांसद दिनेश चंद्र यादव सहरसा नगर निगम क्षेत्र के सराही कब्रिस्तान चौक के पास जेनरिक कार्ट मेडिसिन स्टोर के फीता काटि के उद्घाटन केलनि। एहि अवसर पर सांसद कहला जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में सस्ता आ गुणवत्ता वाला दवाई सब के आम जनता के लेल सुलभ बनेबाक लेल अभियान देश भरि में लगातार चलि रहल अछि। एहन प्रयास आम नागरिक खास क के गरीब आ मध्यम वर्गीय परिवार के लेल अत्यंत लाभकारी साबित होयत। नेपाल के तराई क्षेत्र सब में लगातार भ रहल बरखा आ कोसी बैराज सं छोड़ल गेल पानि के असर आब कुशेश्वर स्थान पूर्वी प्रखंड क्षेत्र में गंभीर रूप लैत जा रहल अछि। लगातार पांचम दिन कोसी आ कमला बलान नदी सभक जलस्तर बढ़ला सं कतेको गाम जलमग्न भ गेल अछि। बाढ़ि के पानि आब खेत सब सं निकलि के लोक सभक जनजीवन, शिक्षा, रोजगार आ आवागमन पर सीधा असर क रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे इटहर पंचायत इटहर, चौकिया, लक्ष्मीनिया, बलथरवा, बसबरिया आ सुघराइन पंचायत के भरैन टोल चारू कात सं पानि सं घेरा के टापू में तब्दील भ चुकल अछि, जाहि कारणे सड़क सं संपर्क टूटि गेला सं हजारों लोक घर सब में फंसि गेल छथि आ गाम सं बाहर निकलबाक एकमात्र साधन आब हुनक निजी नाव बचल अछि। शुक्र दिन आरएसएस के शताब्दी वर्ष के अवसर पर स्थानीय ईस्ट एंड वेस्ट शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालय में राष्ट्र निर्माण में युवा के भूमिका पर एक दिन के संगोष्ठी के आयोजन कैल गेल। संगोष्ठी के उद्घाटन ईस्ट एंड वेस्ट शैक्षणिक समूह के अध्यक्ष रजनीश रंजन, आरएसएस के सह सर कार्यवाहक रामदत्त चक्रधर आ आरएसएस कोसी संभाग के राघेश्वर झा द्वारा दीप जरा के कैल गेल। एहि अवसर पर सम्मानित अतिथि सबके वस्त्र, शॉल आ गुलदस्ता सं सम्मानित कैल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।